जे हमर इतिहास अछि, जे पौराणिक कालसँ जुड़ल अछि, जे रामायण कालसँ जुड़ल अछि, जे जनकपुर जानकी जीसँ चिन्हाइत अछि, हरेक किछुमे जानकी जीके जखन अस्तित्व जुड़ल गेल छै, ओहि चीजके विनाश किया, ओहि चीजके संरक्षण किया नहि, एहि प्रति सरकारवला किया नहि जे छै से गम्भीर भऽ रहल छथिन। बाचा बहुत करै छथिन, मंचमे जखन चढ़ै छथिन तऽ बहुत पैघ पैघ बात करै छथिन जे जानकी जीके ठाउँसँ छी, जानकी जन्मभूमि हमर ठाउँ अछि, हम जानकी जीके की मतलब भाइ मतलब बहिन मानै छी, हम हुनकर भाइ छियै। की यथार्थ इएह छै? ई सुन्दर जनकपुर जहाँ सीता माताके जन्म भेल आओर ई सीता माताके जन्म धरतीके नामसँ, पावन भूमिके नामसँ, संस्कार संस्कृतिके एकटा कल्चरके ऐतिहासिक जे एकटा ई धरोहर अछि जनकपुर, ई पावन भूमि। आ ई पावन भूमिमे 52 कुटी 72 कुण्डसँ जुड़ल अछि आ हरेक पोखरिके, हरेक कुण्डके जे छै आ जे मन्दिर सबके, मठ मन्दिर सबके एहिठाम एकटा अलग तरीकासँ जे छै से वर्णन कयल गेल छै। ई एहिठाम जे हम अखन उपस्थित छी ई रामायण भवन अछि। जखने मुँहमे नाम अबैत अछि रामके तऽ कहै छै आदमी जे कष्टमे जखन आदमी रहै छै आ प्रभु श्री रामके नाम लै छै तऽ एकटा अलग मनमे आनन्द अबैत रहै छै। कतबो पीड़ा, कतबो कष्ट, कतबो किछुमे अहाँ रहू तऽ प्रभु श्री रामके नाम जे छै से स्मरण कयल जाइ छै। ई सुनऽमे लगै छै कि प्रभु श्री राम, लेकिन प्रभु श्री राम सङ्गे सङ्गे श्री सीताराम आबि जाइ छै। अखन वएह रामायण भवन लगमे हम उपस्थित छी जे धनुष सागरके ऊपरमे जे एकटा ई राम मन्दिरके ठीक सामने जे छै से ई रामायण भवन छै। ओहि रामायण भवनके जे अवस्था आइ देख रहल छी तऽ एकटा मनमे अलग प्रकारके जे छै से कही तऽ दुःख लागऽवला मतलब विषय अछि, किएक तऽ जाहिठाम ई सीता रामके ठाउँसँ, जे सीता माताके जे पावन भूमिसँ प्रभु श्री रामके जे ससुरासँ ई चिन्ह, ससुरालीसँ चिन्हावला ई ठाउँ अछि, ओहि जगहके जाहिठाम सीता माताके विवाह भेल अछि, जाहिठाम सीता माताके जे एहिठाम चीज हुनका जुड़ल गेल छै धर्म संस्कृति सबसँ, आइ ओहि चीजके ई जे ई अवस्था अछि जे अखन ई देखायब एहिठाम जाहिमे पूरे अहाँके रामायण लिखल गेल छै, हरेक किछु, जेना सोमवार भेल, केना विवाह भेलै, केना जन्म लेलखिन, हरेक किछु से एकटा अलग देखऽमे ई अलग एकटा अद्भुत जे छै से ई दृश्य लागि रहल छै। एतेक पौराणिक काल, एतेक समयके जे भवन छै, एकरा बचाव केनाइ बहुत ज्यादा जरूरी छलै, आवश्यक छलै, लेकिन ई बचायत आखिर के? किएक जाहिठाम जे पुरान मठ मन्दिर, जे प्राचीन जे मन्दिर सबसँ ई चिन्हायवला जनकपुर, ओहि चीजके धरोहरके ध्वस्त भऽ रहल अछि, ओ विलुप्त भऽ रहल अछि, लेकिन ओहि प्रति सरकारवला कोनो निकायके जे छै से एहिठाम ध्यान आकर्षण नहि होइत अछि। किएक तऽ जे अखन नया नया मन्दिर सब, नया नया चीज सब अखन बनि रहल छै, लेकिन जे ऐतिहासिक छै, जे इतिहाससँ एकटा जुड़ल गेल छै, ई रामायणसँ एकटा ई जुड़ल गेल छै, जे सीताजीसँ, जे प्रभु श्री रामसँ जुड़ल गेल ई भवनके जे ई अवस्था अखन देख रहल छी, ई अवस्था बहुत दुखदायक एकटा अवस्था अछि। ई मात्र जनकपुर वासीके लेल नहि, एकटा मधेश प्रदेश, एकटा पूरे विश्व प्रख्यात जे ई जानकी माताके मन्दिर अछि, धार्मिक चीजके संरक्षण केनाइ एकटा बहुत पैघ जे छै एकटा जिम्मेवारी होइत अछि, लेकिन ओहि चीजमे एहिठामके सरकारवला सब जे छै से अहाँके देखबै तऽ वास्तवमे गैर जिम्मेवार कही ओ सब अखन तकमे भेल छथिन साबित। किएक तऽ एहिठाम देखू अखनो तक ई आइके ई प्रिंट नहि कयल गेल छै, बहुत पुराना जे छै से ई सब जे देख सकै छी जे अहाँ सब ई देवालपर ई जे प्रतिमा बनाओल गेल छै लक्ष्मी जीके, सरस्वती जीके, विश्वामित्र स्वामीके, एहिठाम राजाके, रानीके, हरेक किछुके जे छै से एहिठाम छै। ओहिठाम प्रभु श्री रामके जे छै से आगाँ ओहिठाम लाइट नहि फूकि सकैए, ओहिठाम छै। लेकिन आइ ई जे रामायण कालसँ जुड़ल गेल ई भवनके ई ऊपरमे छतके जे छै से ई मे भी ई मतलब लिखल छै अक्षरसँ हरेक देवालपर, लेकिन नीचाँसँ जखन जे ऊपर एबै तखन बुझाइ छै एकटा एकदम खण्डर टाइपके खण्डरमे परिणत जे छै से भऽ चुकलै। आखिर किया किया एहिपर जे छै से कमतीमे सरकारवलाके ध्यान नहि, सम्बन्धित निकायके ध्यान नहि? अतेक जे ई दुखद एकटा ई जखन जे ई घरके जे अवस्था आयल छै, पूरे एखन एहिठाम फूटल फाटल हरेक किछु देखबै, हरेक शिलामे जे छै से लिखल अहाँके भेटत, हरेक अक्षरमे जे छै से इसमे रामायण लिखल गेल छै, लेकिन किछुके जे छै से एहिठाम संरक्षण नहि। नीचाँसँ ऊपर जे अबै छै तऽ बुझाइ छै केना कोनो एहन डरावना ठाँवमे जे छै से प्रवेश कऽ रहल छै एकटा धार्मिक, लेकिन एखनो एहिठाम ठाढ़ भेल छै तऽ एकटा अलग मनमे उत्साह, एकटा मनमे एकटा अलग शान्ति जे छै से बुझा रहल छै, लेकिन ओहि प्रति सरकारवलाके ध्यान नहि। नया नया चीज सब बनै छै, लेकिन पुरान चीज जे पौराणिक कालसँ जुड़ल चीजके ध्यान नहि। एहिठामके अपने सबके अखनके अवस्था देखाउ जे एकदम कही जे देखऽ सनके नहि अछि, किएक तऽ ठीक छै अखन ई मतलब अखन आबिकऽ भऽ सकैए जे कहूँ काज शुरू हेतै चाहे किछु ओहन अवस्थामे तऽ ई फोड़ल फाड़ल गेल छै, लेकिन ई तऽ शुरुएसँ ई खराब अवस्थामे छलै। लेकिन एहि प्रति किया नहि सरकारवला ध्यान आकर्षण भेलै? हुनकर ध्यान, हुनकर नजर एहिपर किया नहि जाइ छै? बाचा बहुत करै छथिन, मञ्चमे जखन चढ़ै छथिन तऽ बहुत पैघ पैघ बात करै छथिन जे जानकी जीके ठाउँसँ छी, जानकी जन्मभूमि हमर ठाउँ अछि, हम जानकी जीके की मतलब भाय मतलब बहिन मानै छी, हम हुनकर भाय छियै। की यथार्थ इएह छै जे ई अपने सब देख सकै छी जानकी जीके जे अस्तित्व छै, जे हुनकर पहिचान छै, जे हुनकर जाहि जाहि आदमी एतै कतहुसँ तऽ ओकरा ई पढ़तै बुझतै, हुनका रामायण देखऽके लेल अथवा हुनका जे कोनो ठाममे बुझऽके लेल जरूरी नहि पड़तै, ई रामायण पढ़लासँ ओ बुझि सकै छै। लेकिन एहिठाम समस्या की छै जे एहि प्रति किनको ध्यान आकर्षण नहि जाइ छै। केना कऽ कऽ ई संरक्षण हेतै? जनकपुर एकटा जे सांस्कृतिक जे एकटा ई धरोहरके रूपमे जे ई छै, ओहिके केना कऽ कऽ एखन देख रहल छी सरकारवला सब मेचऽके प्रयास कऽ रहल छै जे ई ठामके अवस्था जे एहिठामके जे एखनके जे विषय वस्तु सब अछि ओहिसँ लागि रहल अछि। हमसब विशेष बातचीत करब एहिठामके जे सम्बन्धित निकाय छथिन गुठी संस्थान सङ्गे बातचीत करऽके प्रयास करब आ एहिके बारेमे बुझब, एहिठामके अपने सबके दृश्य देखायब जे एखन कोन हिसाबसँ ई जेटा ऐतिहासिक पहिचान जे एकटा अछि, एकटा धरोहर अछि, ओ जनकपुरवासी सब केना कऽ कऽ जे छै से आब ई चीज खो रहल छथिन, तेहन अवस्था एखन एहिठाम चलि आयल यऽ। कहै छै नव चीज कतबो किया नहि होइ, लेकिन पुरान चाउर पथ होइ छै। ई जे बूढ़ पुरान सबके पहिलेके कहब छलै ओ कोनो स्वायत्त नहि, किएक तऽ भले एहिपर रामायण भवन अलग तरीकासँ आब बनि जाय, लेकिन एहि चीजके अहाँ पुरानिक चीज जे छै से ओहि चीजके अहाँ बचाव नहि कऽ सकलियै। आब अहाँ कतबो किछु करब तऽ ओ अहाँके लेल, लेकिन सबसँ दुर्भाग्य कहै एहिठाम ई दुखद अवस्था अछि कि धार्मिक चीज जे छै, जे ऐतिहासिक चीज छै, ओहि चीजके बारम्बार जे छै से प्रहार भऽ रहल छै, लेकिन ओहि प्रति केओ गम्भीर नहि। तहिना हमरा बीचमे गुटी संस्थानके जनकपुरके हाकिम छथिन, प्रमुख छथिन किशोर कुमार झा, हुनका सङ्गे हमसब बातचीत करबनि जे एखन रामायण भवनके लऽ कऽ। अपनेके सर्वप्रथमे स्वागत छै। धन्यवाद। ई सबसँ जे रामायण कालसँ मतलब ई सब बुझायवला चिन्हायवला जे चीज सब जे रामायण कालसँ जुड़ल छै, ओ चीज सब अखन देखल जाय तऽ ध्वस्तके अवस्थामे छै, जे विलुप्त होबऽके अवस्थामे भऽ चुकल छै। ओहि प्रति गुटी संस्थान किया नहि जे छै से मतलब ध्यान दऽ रहल छै? जी न, रामायणी सत्तलके साथ साथ जितना भी अपनेके विलुप्त अवस्थामे जे जा रहल छै ओहिपर गुठी संस्थानके ध्यान छै। हम सब चाह रहल छी कि गुठी संस्थानके पहिला जे छलैए, जेना कोनो बगीचा छलैए तऽ ओकरा बगीचेके रूपमे फेर ओकरा स्थापित कयल जाय, ओहिमे फूल वाटिका छलैए तऽ फूले वाटिका बनायल जाय ओकरा। एहि सबके मे गुठी संस्थान एकदम अपनेके लागल छै जे एहिमे होबऽके चाही, उहे चीज होबऽके चाही। ई अखन जे रामायण भवन छै ओ भवनके अवस्था एकदम देखल जाय तऽ जीर्ण मतलब अवस्था छै, एकदम जे नहि लागि रहल छै कि रामायण भवन एतेक पौराणिक कालके ओ जुड़ल चीज छै, ओहिपर किया नहि जे मतलब आगाँ काज बढ़ि रहल छै? देखल जाउ की होइ छै जे अपनेके जे 100 वर्षके पुरान जे भऽ जाइ छै ने तऽ ओकरा गुठी संस्थान अपनेसँ डायरेक्ट कुछो चीज नहि कर सकैत ओहिमे बिना पुरातत्व विभागके सहमतिसँ, बिना पुरातत्व विभागसँ एस्टिमेट कराके अपनेके अपनेसँ गुठी संस्थान किछु नहि कर सकैत है। तऽ एहिमे अपनेके रामायणी सतल मरम्मतके लेल या पुनर्निर्माणके लेल ओहिमे पुरातत्व विभागसँ 2 बेर 3 बेर टीम चलेलथिन एहिठाम। आ ओ सब अपने प्राविधिक सब आके ओकर निरीक्षण कऽ के चल गेल छथिन। अब ओकर एस्टिमेटो शायद भऽ गेल होतै, अभी हमरा जानकारी प्राप्त नहि भेल है जे एस्टिमेट भेल छै कि नहि भेल छै, लेकिन एस्टिमेट अमकी बेर होबे करतै ओकर। आ हो सकैत है तऽ अमकी बेर एहि अपनेके 83-84 आर्थिक वर्षमे ओकर निर्माण कार्य, पुनर्निर्माण कार्य या मरम्मत कार्य शुरू होतै। एकटा आरोप की छै जे गुटी संस्थान जे एकटा धार्मिक चीजके संरक्षण करबाक लेल मतलब छै, लेकिन अखनके जे डेटमे देखल जाय तऽ सबसँ प्रहार जे भऽ रहल छै ओ धार्मिके चीज सब पर भऽ रहल छै, जे पहिलका चीज सब छै ओहिके संरक्षण नहि भऽ रहल छै। आ अखन मतलब जे तरीकासँ जे ई अवस्था मात्र रामायण भवनके नहि आओर जे पौराणिक मन्दिर सब छै ओकरो अवस्था एहने छै, ओहि प्रति मतलब कनिको जागरूक जे छै से नहि भऽ रहल छथिन। जेना गुठी संस्थान मात्रे से सब मंदिर बनाबेमे का मुश्किले छै। गुठी संस्थानके पासमे ओतेक बजट नहि रहै छै जे अपनेके जे भी पुरान मन्दिर छै ओकरा पूर्ण रूपेण अखन बना लेलथिन। से जैसे इहे रामे मन्दिरमे बैसल छी, एकरो हमसब पुरातत्व विभागके बहुत आग्रह कयने छियनि जे पुरातत्व विभागसँ एकरा मरम्मत करा दिअ, ओहिमे गुठियोके कंट्रीब्यूशन रहतै, लेकिन पूरा बजट जे छै ने गुठी संस्थान से मात्रे खर्च करैके अवस्थामे गुठी संस्थानके पासमे ओतेक बजट नहि रहै छै। किएक तऽ गुठी संस्थानके जे आय स्रोत छै से मालपोत आ जगह जमीन छै। जगह जमीन प्रायः जसो अभी जे छै ने अतिक्रमणके चपेटमे छै, जकर आमदनिए नहि अबै छै गुठी संस्थानमे। ओकरा चलते अपने सबके गुठी संस्थानके पर्व पूजा चलाबैमे ही गुठी संस्थानके बहुत मुश्किल पड़ि रहल छै। किछु पैसा सब छै जे बैंकमे छै तऽ ब्याज अपने अखनी जानल जाइत होतै जे ब्याज पहिले 11-12% तक छलैए, अखनी घटिके 2 से 3% तक चल आयल छै। तऽ ओ करीब करीब अपनेके एक चौथाइ आमदनीसँ भी नीचा भऽ गेल छै गुठीके। एहिके चलते सब मन्दिर तऽ मतलब बढ़ि रहल छै, गुट्ठीके जे छै से ब्याज घटि रहल छै। गुठीके ब्याज नहि घटल छै, अपनेके बैंकके ब्याज, गुठी संस्थानके जे पैसा अक्षय कोषमे लगानी होइ छै ओकर ब्याज से भी गुठी संस्थान चलै छै ज्यादेतर। तऽ गुठी संस्थानके पैसा जे बैंकमे लगानी छै तऽ बैंक अपनेके मुद्दतीमे ब्याज तऽ बहुत कम दै छै एखन। पहिने 11-12% तक दै छलैए, अखनी आके 3 से 4, 3% तक भऽ गेल छै। तऽ ओ तऽ ओ जे घटलैए तऽ गुठी संस्थानके आमदनीमे भी ह्रास अलैए, जकरा चलते अपनेके कार्य करैमे कठिनाइ भऽ रहल छै, गुठी संस्थानके खर्च करैमे कठिनाइ भऽ रहल छै। आ अपनेके अतिक्रमणके चलते आमदनी कम भऽ गेल छै, जकरा चलते भी बात छै। बहुत बहुत धन्यवाद। तहिना हमरा सबके बीचमे छथिन गुटीके संस्थानके इंजीनियर छथिन, हुनका सङ्गे हमसब बातचीत करब, विशेष परिचय हुनकासँ लेबऽके प्रयास करब। यहाँलाई स्वागत छ। धन्यवाद हजुर। यहाँ अहिले चाहिँ जुन रामायण भवन जुन सीता रामायण कालदेखि जोडिएको छ, त्यसलाई अहिले संरक्षण भइरहेको छैन, के कस्ता चाहिँ कार्यहरू भइरहेको छ त्यो उसको विषय? तपाईँको ऐतिहासिक ठाउँ भएको हुनाले हामीले यसलाई चाहिँ यसको आध्यात्मिकतालाई बचाउनुपर्छ भन्ने मान्यता राखेर नै करिब 82 सालको त्यस्तै मलाई लाग्छ मङ्सिर पुसतिर चाहिँ त्यो आसपास हामीले चाहिँ पुल्चोक क्याम्पसको एउटा चाहिँ नि हामीले संयुक्त टोली बनाएर विज्ञ मार्फत गर्नुपर्छ भनेर पुल्चोक क्याम्पसबाट वरिष्ठ स्ट्रक्चरल इन्जिनियर, पुरातत्व विभागका पुरातत्व इन्जिनियर, पुरातत्व अधिकृत र कुटी संस्थानका म समेतको हाम्रो इन्जिनियर साथी सहितको टोलीबाट हामीले यहाँ र जनकपुर उपमहानगरपालिकाका इन्जिनियर समेतको टोलीबाट हामीले यो निरीक्षण गऱ्यौँ। निरीक्षण गरिसकेपछि यहाँ निर्माण गर्नु पनि एउटा आफैमा चाहिँ नि अर्को एउटा चाहिँ नि गर्न जरुरी नै छ, तर त्योभन्दा ठुलो महत्त्वपूर्ण विषय भनेको यहाँको लिपि चाहिँ संरक्षण गर्नुपर्ने देखियो। त्यो लिपि संरक्षण गर्नुपर्ने देखिएपछि त्यसको चाहिँ नि हामीले चाहिँ हाम्रो भाषामा चाहिँ इन्भेन्ट्री भन्छौँ, त्यो काम चाहिँ पुरातत्वको आदरणीय एकजना म्याडम आउनु भएको थियो, उहाँसहित हामीले गरेर त्यसलाई लगेका छौँ र रिपोर्ट पनि अलिकति लामी गरेर एउटा ड्रइङहरू पनि पुरातत्व विभागबाट नै हामीले बनाउँदै गर्दा अलिकति भोलि पुरातत्व विभागबाट चाहिँ एप्रुभ लिँदाखेरि समय लाग्ला भनेर के भन्ने लागेर हामी आपस नै उहाँहरूले एउटा ड्रइङ पनि तयार गर्छौँ। त्यो ड्रइङसहित हामीले प्रतिवेदन तयार गरेर र प्रतिवेदनलाई कार्यालयमा लगानी क्रममा चाहिँ हामी प्रक्रिया अगाडि थियो र प्रतिवेदन दिइसकेको अवस्था छ। अब कुटी संस्थानले के कति हाम्रो यसमा बजेट लाग्छ भन्ने कुराको त्यो एस्टिमेट गर्दै एस्टिमेट गरिसकेपछि त्यसमा लाग्ने बजेट चाहिँ कसरी स्रोत जुटाउने, हामी एकल रूपमा या संयुक्त रूपमा या पुरातत्व विभागले राख्ने आपत्ति नै हरेक कार्यक्रममा राखेर हुन्छ। यसलाई बनाउनेमा हाम्रो यो आउ यो वर्ष गर्छ भनेर अब अहिले त नयाँ आर्थिक वर्ष भयो त्यसमा हामी प्रतिबद्ध छौँ। यो जुन एउटा जनकपुर एउटा रामायण कालदेखि एउटा ऐतिहासिक धार्मिक सांस्कृतिक को रूपमा चाहिँ चिनाउने यो जनकपुर र यसमा चाहिँ 72 कुण्ड 52 कुटीले चिनाउने यो जुन यो ठाउँ छ त्यसलाई संरक्षण भइरहेको छैन। जुन मन्दिरहरू मठहरू जुन पहिलाको जुन छ त्यसलाई चाहिँ बचाव भइरहेको छैन, नयाँ नयाँतिर केन्द्रित भइरहेको छ तर त्यसलाई चाहिँ बचाव भइरहेको छैन, किन यस्तो होला? ए यस्तो हजुर, यो कस्तो हुँदो रहेछ भने हामीले गुठी संस्थान भनेको जनकपुर मात्रै नभएर हामीले चाहिँ नि 70 जिल्ला प्लसमा हामी काम कार्यक्षेत्र गरिरहनु पर्ने र हाम्रो मुख्य कार्यक्षेत्र इन्ट्यान्जिबल कल्चरल हेरिटेजका लागि स्थापना भए पनि ट्यान्जिबललाई हामीले नछुनी भनेका छैनौँ। त्यसकारण पनि यो पुरातात्विक सम्पदा कस्तो हुँदो रहेछ देख्दा चाहिँ गरिहालौँ भन्ने राख्ने स्टडी गर्दै जाँदा टेक्स टाइम लाग्ने चाहिँ एउटा चाहिँ नि महत्त्व एउटा चाहिँ नि त्यो खालको सम्पदा हो। सम्पदा बनाउँदै गर्दाखेरि हामी हतारमा निर्णय गरेर फुर्सदमा नपछुताउन नपरोस् भन्ने उद्देश्यले टेक्निकल आस्पेक्टबाट हामीले अलिक गहिरो अध्ययन गरेर गयौँ भने कहीँ पनि, यहाँ मात्रै होइन, कहीँ पनि त्यसले चाहिँ नि अलिकति सोलुसन योग्य, त्यो सोलुसन पनि पर्मानेन्ट होस् भन्ने चाहना राखेर गर्दै गर्दाखेरि केही समयको लागेको हुनसक्छ। स्पेसिफिकल्ली यसको हकमा त्यसरी जानुपर्छ र राष्ट्र राष्ट्रियता भनेको केवल भूगोल मात्रै होइन, त्यहाँको सम्पदा र संस्कृति पनि हो भन्ने तपाईँले नि बुझ्नु भएको छ, हामीले पनि त्यही अनुसार बुझेका छौँ, हामी लागिरहेछौँ, लाग्छौँ व्यक्तिगत रूपमा संस्थागत रूपमा पनि लाग्ला। तर अब यो यस्तो हजुर, यो ठ्याक्कै चाहिँ हार्ड एन्ड फास्ट रुलमा नभनौँ, अगाडि बढिराखेकै छ। त्यसलाई हामी अब लागत अनुमान बनाइसकेपछि कति पैसा आउँछ भन्ने कुरा अहिले मैले ठ्याक्कै भन्न सक्दिनँ। समग्रमा चाहिँ त्यो ग्राउन्ड फ्लोर चाहिँ यतापट्टिको यो जुन भवनको ग्राउन्ड फ्लोर चाहिँ भत्काउनु नपर्ने नै देखियो, त्यसलाई केही अलिकति रेक्टिफाई गरेर जानुपर्छ र माथिको तला भत्काउने लगायत कुराहरू भएको छ। भत्काउँदै जाँदाखेरिको आएपछि हामीले यो आर्थिक वर्षमा वर्षको छिटै नै हामी काम सुरु गर्छौँ, टेन्डरदेखि अगाडि बढ्ने अब प्रक्रियामा जान्छौँ र यो आर्थिक वर्षमा केही न केही देख्न पाइन्छ। त्यसरी हस्, धेरै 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 धन्यवाद यहाँलाई। देखलहुँ एहिठामके अवस्था केहन अखन ई अवस्था लागि रहल अछि जे एकटा रामायण भवन सुनऽमे एतेक नीक, एहिठाम एतेक चीज जुड़ल छै आ से रामायण भवनके अवस्था अखन ई अवस्थामे अछि, एहिपर किनको ध्यान आकर्षण नहि। 3 तहके सरकार छै, 3 तहके सरकारमे किनको ध्यान नहि पुगै छै। एहिठाम सिर्फ भाषण मात्रे छै, सुनबै बड़का बड़का बात। एहिठाम हमसब जेना अखन सम्बन्धित निकाय सङ्गे बातचीत केलहुँ, गुठी के हाकिम सङ्गे, इंजीनियर सङ्गे, लेकिन हुनका सबके कहब छनि जे हमसब आब ई काज शुरू करब, एहिके लेल हमसब बजट सेहो मतलब छुटिया चुकल अछि, एहिके हमसबके मतलब आब बनेबाक प्रयास करब। लेकिन एहि प्रति आगाँ किया नहि, आखिर आइ ई चीज भेलै, एहि चीजके संरक्षण आगाँ किया नहि, किया जे छै से आइ अवस्थामे खण्डरके अवस्थामे जे पूर्ण रूपसँ जे छै से अखन ई पूरे रामायण भवनमे जे ऊपरसँ छत सब चिप चिप कऽ खसि रहल छै, एहि चीज सबके किया आगाँ संरक्षण नहि, पूर्ण रूपसँ एहि तरीकासँ खण्डरमे किया परिणत। कमतीमे आबो जे पुरान चीज छै, जे 72टा कुण्ड छै, ओहि कुण्डके केना संरक्षण हैत, जे 72टा कुण्डमे पहिने सुनै छलियै कि एक दोसरमे सब पानि मतलब जाइ छलैए। हरेक कुण्डके जेना धनुष क्षेत्र छै, गंगा सागर छै, अंगरासर छै, ई सबसँ एकटा अलग अलग इतिहास जुड़ल गेल छै। ओही प्रकार जे 52 कुट्टी छै, ओ 52 कुट्टी आखिर कहाँ छै, ओहि 52 कुट्टीके आखिर किया खोजी नहि भऽ रहल छै, ओ 52 कुट्टी कहाँ चलि गेलै, एहि प्रति ध्यान नहि। लेकिन अखन नया मठ मन्दिर आओर जतेक बने ओतेक नीक, जतेक चीज होय हिन्दुत्वके लेल ओतेक नीक, लेकिन जे हमर इतिहास अछि, जे पौराणिक कालसँ जुड़ल अछि, जे रामायण कालसँ जुड़ल अछि, जे जनकपुर जानकी जीसँ चिन्हाइत अछि, हरेक किछुमे जानकी जीके जखन अस्तित्व जुड़ल गेल छै, ओहि चीजके विनाश किया, ओहि चीजके संरक्षण किया नहि, एहि प्रति सरकारवला किया नहि जे छै से गम्भीर भऽ रहल छथिन। आखिर एहि तरीकाके जखन अवस्था अछि, 3 तहके सरकार अछि, कमतीमे अखनो एहि प्रति ध्यान आकर्षण भऽ कऽ जे जनकपुरके पहिचान 52 कुट्टी 72 कुण्ड, ई रामायण भवन, ई धनुष सागर, गंगा सागर सब अछि, एहि सबके केना कऽ बचाव हैत, एहि प्रति कमतीमे ध्यान आकर्षण होबऽके चाही। हमसब आशा करै छी जे रामायण भवन फेरसँ नीक जकाँ तरीकासँ जे छै से आ बने आ आबऽवला जे श्रद्धालु भक्तजन विभिन्न ठामसँ पर्यटक सब आबे, ओ दोसरसँ नहि पूछि कऽ ई रामायण भवनमे आबि कऽ ई रामायणके पढ़ि कऽ बुझै जे आखिरकार ई छलै सीता माताके राम कहानी और रामजीके कहानी, ना कि दोसर ठाममे जाकऽ बुझऽ पड़ै। एहि प्रति कमतीमे ध्यान आकर्षण होइ सम्बन्धित निकायके हमसब फेरसँ घचघचाबऽके प्रयास करबे टा करब, ध्यानाकर्षण कराबऽके प्रयास करबे करब, खबरदारी करऽके प्रयास करबे करब। अखनके लिए विदा लेब, नमस्कार।